कनी गमछा लेने आब तऽ। कतऽ धयने छियै? चौकिए पर होतै तऽ कतऽ धयने छै? दराज में थोड़बे थोड़ धऽ देबै। किया भेट गेल। अहाँके तऽ बैसू तऽ एगो बात कहै छी। कहली हँ ओकरा जे है से काजल के आ अर्जुन के अपना बेटा जकाँ मानियौ, अपना बेटी जकाँ मानियौ, तऽ ओहो अहाँके माय जकाँ मानत। तऽ बुझली ने? मानबे करै छी तऽ। माय बाबू जे जिंदा रहै तऽ देखियौ छोड़ाके कते मानै। आ भैया जे है से अपने काममे रहै छै, ओकरा घरसँ फुर्सते नहि रहै छै। तऽ रहि गेली हम आ यहाँ, आ हमहूँ जे है से अपन काममे रहै छी, तऽ घरमे यहाँ रहै छी, तऽ अहीं ने ओकरा समझेबै बुझेबै, बेटा जकाँ मानबी तब ने ओहो अहाँके माय जकाँ मानत। हम सब समझा दै छी। आ एक बात हम अहाँके कहि दै छी, ओकर एको खिलाफ ने हम सुनय चाहै छी। कहियो जे कोनो चीज होत तऽ जे है से हम नहि बर्दाश्त करब। अपना भाईके जानसँ ज्यादा जते अहाँके मानै छी, ओतबे हम अपना भाईके आ बहिनके मानै छी। कहली दीदी कहिया अतै? ए ओकरा आइयो जीव टिकी छी, बेसी नैहरेमे रहै छै ओ, ओहि ओकरा मने नहि लगै छै। भैया जहिया से कहाँ दुनू बियाह भेल यऽ तहिया से भैयाके ओ सुहेबे नहि करै छै, ओ बेसी नैहरेमे रहै छै, ओकरा ये मने नहि लगै छै। तऽ ओकरा से अहाँके अहाँ अपन काम करू ने, अहाँ अपन फर्ज निभाउ ने, भऽ गेलै ने। कते दिन भऽ गेलै गेला ने? तऽ कते दिन महीनामे कै दिन रहै छै तऽ अहूँ जनै छियै। लियौ, हम अबै छी मंदिर पर से, जाइ छी ओकरा हल्ला करके ओकरा खिया दियौ। ठीक है। ले दीदी, खेल खेल हो ना? ले हो हो हाल है। भाई, एगो बात कहियो? कोन बात? भौजी के हमरा जोरे मिल के केना नहीं परेशान करे छै? कथी? भौजी के हमरा जोरे मिल के केना नहीं परेशान करे छै? तोरा जोरे? हाँ। कैला? अरे देखे नहीं छी जे भौजी के अबिते भैया बदलि गेल हो। नहीं, हमरा भाभी कते निमन कपड़ा लत्ता सब खींच देत रहे, बड़ निमन है। हम नहीं ओहन काम कर। अरे भाई, हम झूठ नहीं कहै छियौ। तू भौजी के नहीं अपना सब डरा के रखबे है तऽ भैयो के उ बहका देतौ, भैयो के अपना बस में कर लेतौ। अपन सबके माइयो बाबू नहीं हो आ दुनू भैया भौजी दुनू गोरा मिल के घर से निकालि देतौ। केना निकालि देते? माइयो बाबू नहीं हो तऽ के रखतौ? केकर भाई भौजाई रखी कतऽ? हम तोहर बात नहीं मानै छियै। तू तऽ बियाह करके जेबे अपना ससुरा आ हम भाई भैया संगे रहब। झूठो के झगड़ा नहीं लगा तिल हम बिखनी जी झगड़ा का। लगबै छी? हाँ जो तऽ जो। कथी? हाँ, जो ना, जो जो जो। हाँ, तऽ हम जेबे करै छी। हाँ, जो। केहन छौड़ा है, सिखेबो कैली तऽ कथी करी जे ई छौड़ा मानि जेतै? तऽ हम कुछो सोचै छी। भौजी, हे भौजी। हाँ, कहू ना। एक बेर हल्ला करै छी तऽ नहि सुनाइ हेबा अहाँके? नहि, काम करै छलियै। पानी तू एक लोटा पीबै, प्यास लागल है। देखी ने, हमर भैया के पैसा सब उड़बै है ने, लोल रंग नया नया साड़ी पहने। एकरा हम देखबै छी, रुक ने। सब हमर भैया के बिगाड़े है जे। भरि दिन हुड़ैत रहै छी घरमे, एगो लोटो नहि सम्हरै हवा। अहीं भूते गिरल। हमरा पुते गिरलै या? तहन अहीं पकड़ती। अहाँ जानि के गिरैली या। जानि के हम कथी लए गिरबै? जाउ, फेर लाउ गे एक लोटा पानी। नथनी में नथबो तो। रुक ना, हमरा भैया के पैसा उड़बै छै, हमरा सबके सड़ल पाकल दै छै खाइ। आइए, ऐठे लोटा में पानी देने छै। दिमाग उमाग नहीं हम अहाँके। कहाँ छलियै एक लोटा? नहीं पीबे पानी, हम जाइ छी। जो आबे दई भैया के कहबू। एगो पानियो मंगली तऽ नहीं देली ना अहाँ। बाप रे बाप। देख। कथी? भौजाई से कहीं ओना मुंह लगल के या? तोर तू अपना घर में समझ ना, अपन पुतौ तो सुधरे नहीं, उ समरे नहीं। हमरा हमरा घर में कथी तू झांकी फाड़े छी गे? जो हम कहला हम अपना दूरा पर खा छियै तोरा। घर घर झांकी फेरे के आदत है। बूढ़ सूढ़ छै तो बूढ़ लगा रह, बूढ़ बुढ़िया नहीं तन घर घर झांकी है तू फेर। आ तू जुआन छै त मचान तोड़। हाँ, मचान भौजाई के तोड़बै। दुख देबी? भौजाई के दुख दै छी? तू अपना पुतौ के पहले समरे हो। जे हमर सम्हरल हबा कि गेलौ आ? हमरा बजो नहीं, दोसर के घर में नहीं पर कह दी छुपे लेनी, अपना घर के समार। तोरा लेखन बेटी नहीं आ तरेगनी। तोरा लेखन बुढ़िया कोई ना है। बुढ़िया ने समझौ तू तो कथी जब के तोरा समझौ? से मुंह नहीं लगे। ए, जो तोरा लेखन छमक छिल्लो नहीं छै। बूढ़ छी तऽ बूढ़ छै, भौजाई के दुख दै छी। हम देखे नहीं छियै तोरा सुन के ताल भात। एगोरा के कहीं ओना दुख देलकै या कनिया बहुरिया के ओकरा साउस नहीं तऽ एकर मतलब कथी? तू हम छोड़ि देबै? एते जमान लगबी काकिए से। कते आब एकरा हम कथी समझे, कुछो नहीं समझ में आबै। कनिया। हाँ काकी। आइ हे, ओते तू अथी सब ओकरा सुन के सहै छ, ओते बात फैजत करै छौ, तो नहीं कथू कहै छ? हम कथी कहिए, जर जवान है, किछो कहबै तऽ कथू कऽ लेतै। आ जानै नहि छियै, आजकल केतनो नीक पुतोहु रहै तऽ पुतोहुए के लोक बुराइ करै है। कतनो बुराइ करतै तो छौड़ा के कह ना। उ तऽ एतबे कहै, हमर भाई हमर बहिन के कुछो नहीं होबऽ के चाही। तऽ हम कथी कहिए ग? आब जे है भीतरका है, भीतरे रह दै छी, कथी ला बाहर निकालिए। तो यो ओते नहीं सह, बड दुख दै छौ तोरा, हम नहीं देखै छियौ। ये काकी, सब ऊपर वाला देखते, जे जेहने करते ओहने पैते, तऽ हम कथी ला नगर न खाहु ला बैठे छै चाहे अबै छै तऽ हँ ये एना एना हमरा कहैया अहाँके भाय अहाँके बहिन, सेहो तऽ कहबह। ये काकी, हम जे कहबी ओकरा तऽ ओ काजल के डटतै, मारतै पीटतै। ओ कैलासँ कथी होतै? हमरे घर टूटतै ना। लोग कथी कहतै जे भौजाई अबते देखी ना, आइ तक लोग कहियो भाई हाथ नहीं छोड़लकै बहिन पर, आ केना छोड़ी जवान पर। आ मान कऽ चलू जर जवान है, शादी बियाह भऽ जेतै तऽ अपने घर चलि जेतै ना। आ जब जिम्मेदार होती ना काकी, तऽ सब अपने बुझि जेतै। छोड़ि दी न, कथी हम तू करियै? ही छा से एते सहै छा। एगो हमर पुतोहु है से एगो बात बजै छै तो 50 गो बात बजै छै, हमरा तरे में ढाँसि दै छै। तऽ सब फल पैतै काकी। हाँ तऽ तू आब हम तोरा कते कहियो ला, तोरा जे समझ अबै छौ से कर। हम कहियो भेटतै नहि तऽ हम ओहि छौड़ा के हम कहब। ये काकी, कैला कहबै झूठ फूस लागे? तोरा जे फुराइ छौ से कर, हम तऽ कहबै, हमरा रहतै नहि। ये काकी, ये नहीं कहबै ये। कहबै। बुढ़िया कहि नहीं दे, बड़ झनका है। कभी सवेरे चलि आयब। हाँ तऽ हम कतऽ जाइ छी? जंग में जाइ छी जे हम लेट कऽ लेब? नहीं, अबैत रहै छी राति के भागो। तऽ राति के हम घरे कथी, हमरा भनसा बनाबे के रहै छै, सवेरे आउ हम। सवेरे चलि। काजल रहबे करी, अर्जुन रहबे करी, तऽ कोन आदमी के जरूरी है जे अहाँके आदमी चाही? डर लगैत रहैया। नहीं तऽ। तब ओहिए जाइ छै, बैठल रहली, साथी भाई रहल, बतियाइत रहली, जाइ छै लेट भऽ जाइ छै। लिउ ने, यहाँ अपन जे खाना पीना बना लेब। भैया छा। तू हाँ, कतऽ गेल छलै रे? यहाँ तै छलियै। अहिए छलै है तऽ तोरा एते पसीना हौ, तू रौदा में गेले बौआइत रहै छै? नहीं बुआइ छलियै, कहलियै एगो बात है। कथी? 50 रुपया दा ने, एम बी बनबऽ के है। 50 रुपया दाना एम बी बनबे की? कथी के रे? मोबाइल के डाटा। एके झापर जे मारबो ना। अरे उ मोबाइल में एम बी बना के तू करबी कथी रे? आय देख अर्जुन मा, तोरा देखै छी हम, बुझले कि नहीं? दोसर के धिया पुता बनले तो देबो हम एक झापर। कथी करैत रहै छियै? कैले तू मोबाइल में 50 रुपया भरबी रे? फिल्म देखबी। देखै छी, एके झापर में तोरा फिल्म बना देबो हम। फिल्म देखै छ, पढ़ते के आय बहलो नहीं तोरा अभिये से 50 रुपया नहीं लिए। देबह। देखबी तो? नहीं देख। तो बढ़िया चीज लागी लेबे कि खराब चीज लागी तोरा दियौ 50 गो रुपया हम? बढ़िया चीज ला। उ बढ़िया चीज रे? तऽ नहीं है। छौड़ा तोरा देखै छियौ, बहुते बड़का बड़का बात बजै छै, बुझले कि नहीं? समझ ले। दाना। फेनु जिद तू बढ़िया, तोरा हम 50 रुपया के सामान आनि देबू बाजार में से, खई है। हमरा सामान नहीं चाहिए। तऽ तोरा हम ना देबू रुपा रुपया, बुझले? रुपया हम ले जाइ छी भाभी से मांगे। भाभी लए कहतै फरी ही रे जे दऽ देतौ कि हमही ओकरा दै छी तऽ रहै छै। हैं तू रखै ला मन में हौ कथी से कह, तऽ पढ़बे कि नहीं पढ़बे से कह। मन में फिल्म देखे के। मन में हो फिल्म देखे के? तऽ देखै छी, देखैयो फिल्म, एही में है फिल्म सब। देखब तऽ कहाँ? तू तुर बनबे, तू तुर बनबे। देख लेली, नहीं देखबो। ये कतऽ छियै? सुन, देखी तऽ। कथी ला मारली? कथी ला मारली? नहीं, हम ई कामे है करै छै मार खाय वाला। 50 गो रुपया लेतै, ओहिमे एम बी बनाते, फिल्म देखतै। एम बी कथी ला बनाबी? टीवी तऽ टीवी में देखब। सब अहीं के वजह से बिगड़ी है, अहीं दुलार से बिगाड़ियौ ना बहलोल। तऽ कते बजने छियै? हम बाजै छी, दोसर के धिया पुता जगह एकरा बिगड़ दी हम। जाओ ना, जे काम करे के करूगा ना। ई हमर जतरा भी सतरा काम देना होती ना तऽ बुझिया तो। जाओ ना यहाँ। बहलोल नहीं तर। जानै छी जे भाई पिता है, तऽ एम बी बना के कथी करबी या? नहीं एम बी तेम बी लेबै। तऽ कथी ला पैसा मांग? खैर, अहाँ ओते नहीं बाजू, अहीं हमर भैया के बिगाड़ने छी। हम का? देखी छे रे, हम कहत ना रहलियो, तू पहले भैया से मांगी रहल ते एके बेर में दै रहलो कि नहीं से बोलता। तऽ ये चिकन काम लागी मांगी छलै तऽ कोनो तऽ ई कोन खराब काम है लोग कहियो काल नहीं फिल्म देखे है एम बी लऽ कऽ कथी करतै की करतै ए यहाँ चुप फिल्म हो। देखतै निम्ने बात तऽ कहैया एम बी लग के कथी करतै सब ढौआ तऽ हम मांगि लै छी ठोर रंगेला ये हम तऽ भैया से अहाँके पहिले एके बेर मांगी रहली भैया तऽ दै रहलो दै रहले की तऽ चिकन ई बिगाड़ी है भैया के ई ई देखे छी अपना लोल रंगल आ नया नया हाँ। साड़ी मंगाबै हो ये तऽ अहाँके नहि कहै छी हम कथी मांगि लेलियै यहाँ भाई से से कहू तऽ नहीं अहाँ कुछो नहीं नहीं मांगलियै? हम पूछै छी 50 रुपया दैए देतै तऽ अहाँके ओहिमे कथी के झड़के पड़ी है तऽ अहाँ पढ़ब से नहि होया एम बी लऽ कऽ कथी करतै कथू बिगड़ब करबी ना हम अपना लागी करबी ना यहाँ लागी तऽ नहीं करब देखे छी 2 साल से अही ले बैठल हो नैहरा में तो जुड़े नहीं है आई ले ये। बैठ के भाई के बिगाड़ नैहरा में बाप के खाना पचती तब ना जतै ये छी एतने टटे खाए लागी तऽ हरी है चलबै नहीं हो देखी ना धीरे धीरे भैया ई दुनू मिल के घर से बाप तो निकाल रोड पर कटोरा लऽ कऽ दौड़ित रहे ये ओते बड़का बड़का बात नहीं बोलू बुझली कथी हम बोलै छी बड़का बड़का बात जे कह के हमरा कहू ना बाप माता के कथी ला कहै छियै बाप माता के जते मानै छियै आ जते सही छै ओते चौपी छी हमरा सबके की एगो बात अहाँ कान सही खोल के छी, सुन अहाँके लू बिगाड़ै छी भैया के हाँ कथी कह दिले अहाँ भाई के से अहाँ कथी आइ दिन सही के छी बाद से कहू। कथू जे कहबे ने भैया के तो हमरा से बुरा कोई नहीं होत कथी कह लेबी अहाँ ये कथी कह लेबै से देख अरे गे छोरी गे गे छोरी कथी भौजाई के कहै छी गे नहीं किछो कहै चुप हो यहाँ जब अहाँ के एते दिन से सब बात होता हमरा अहाँ कहै छी केला न आय घर अहाँ के मन में कथी है आ तोरा सबके मन में कथी है आय आय के एक रति लाज बिजनल तोरा के आय कथी तू ला पढ़ लिख के कथी करै छी कत धरे छौ चुप हो यहाँ बीच में नहीं बोलू भाभी खेली है एके झापड़ जे मारबू ना रे कुत्ता ये मरा था अरे बेटा जका मानी हो बेटा जका मानी हो भौजाई आ तू सब जाइ ओकरा दशा करै छी नहीं भैया हमरा ई दीदी भर केलकी है चल गई तू जे जेबी दोसर के घर में आ दोसर के घर में जेबी तब सास के हम कहलिए से तऽ हमर बात हमरा मारे बात ई छोरी आई गे हाँ। गे चल गई तोरा मन में कथी हो गए हम कुछो नहीं कैलिए कुछो नहीं कली हम अपना कान से सुन लियो अरे भैया उतना नहीं कहबो एक झापड़ जे मारबू तो मोहे लाल कर देबू तोरा हम भौजाई कहल कि ना सुन ली हम हाँ आ तू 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 कथी छे ई हमरा कहत रहे भौजी के दासा नहीं करो भैया रे रे रे, हम कथी ऊ का तू गू खाए के तू गू कहबे भौजाई भेलु आ भाई भेलु माय बाप देखी भेलु गई काकी ई आदमी एहन है जे हमरा एको गो बात न कहै छै आ ई दुख सहि सहि के रहैत रहली एकरा हम रहली कहैत कि हमरा भाई के हमरा बहिन के जैसे बेटा जाके मानबै आ ई छौरी देखी त ई डाइन है डाइन छोड़ न दियो जर जवान कथी ला किछो कह ए छौरी हमरा चिन्ह ले लोथबा जरे बियाह कर देबू घर से पठा देबू हम हाँ भैया करही पड़तो मंदिर पर रहिए भीख मांगे छोड़ न कथी ला चुप यहाँ भौजी माफ कर दू गलती भऽ गेल आब नानी गलती भऽ गेलै ये माफी भौजी मांग माफ कर दू अच्छा हो हो छोड़ दे आब सुन भैया आब नहीं करबै हम भौजी के माइयों से बढ़कर मानी छलियै ई ई हमरा दिमाग चला भरि देल गंदा गंदा बात बाजि कऽ तू भगले कि हमरा सामने में से भौजी माफ कर दू ऐसे कहियो नहीं ना करब हम अपन मम्मी जकाँ मानब। कथी माफ कर दू पहले भैया के क्रिया खोता तब पतिएबो हमर क्रिया कैला खते ये छोरा के क्रिया खो कथी ला टोन दै छी नहीं ये छोरा के क्रिया खो हमर क्रिया ना खो तोरा पर विश्वास नहीं है हमरा ककरो क्रिया नहीं खाए पड़ते है केकरो क्रिया भैया, नहीं आब खो नहीं करबै एना कहल कि न भौजी नहीं करबी ना के खाइ ना। आय नहीं करबी ना जो जे जे भौजाई करती से कर हाँ। जो काम काम सीख काज करे काम सीखबे तो अपने काम लगतौ जो भर तो लेलबी नहीं तो खाइल जने पसरल जाइए पल्सर जका आ भौजाई जे कही तक देखबे तू रे देखी देखी काकी के है तू अभी तू 20 रुपया धन दा 20 जूता मारबो 20 जूता भगले की ना तू भगले की हमरा सामने से कुत्ता नहीं तर घर के है पेड़ ने बह गई की कहियो ई जे है हमर परिवार जे है एक नंबर के बेवकूफ है एकरा जे घर में जो कुछ होते हमरा नहीं कहते हम कहलिए आ ई सहित रहली सहित रहली बरू हमर ननद है हमर देवर है घर एना करती तो बरू घर टूट जेते घर टूट जेते हाँ से ने से कह चल घरे टूट जाए देखू जी देखू जी सारे एक दिन बिचला खम है उखाड़ देबू हम हाँ ये कते हम कहलियो हाँ कह कह आना चाय पी ली है अच्छा हम अबै या ना